आ कोने रे मासे बाँसवा हरियाइया गेलै हे नाना दो, हरियाइया गेलै हे नाना दो, कोने रे मासे ये लब की ये या ना या कोने रे मासे राजा बलम जी। यहाँ चुनरी कैला ने छोड़ै छियै? नहीं, अभी लड़के लड़के बियाह भेल है ने नया नया, तै दुआरे। जा तऽ लब के रहे तऽ दिन राति लोग नथिया टीका लगैने रहतै। आय। हाँ। तऽ यहाँ हमरा छी पुरनका साड़ी पहिरने आ लबकी लबकी कैला होइ छियै? दुर्भाग्य लोल कहीं के पुरनका साड़ी नहीं है, एकर कलर एकर कलर मैच करे है। तऽ हम कहै छी दुनू प्राणी के जब मैच रहतै तऽ कतौ मेला ठेला नहि बिछैरो जेबै तऽ लोक ताकि कऽ आनि देतै, जा ओकर कनिया ई है। ताहि दुआरे तैयो ई साड़ी अहाँके देह पर बड़े जचैया। हाँ। गे माय गे। आ हमरा ई ओढ़नी सजना। हमर ई ओढ़नी जची है। हाँ, बड़ नीक लगैया, हनुमान छौड़ी जकाँ लगै छी। बाक सुनू ना। कथी? कहलियै कथी, अखनी लया धया छी, घर गेट सब बंद कयने रहब। हाँ, दोस भाई अलै कोई अलै अपन बतियाब खोतियाब, हम दोसर केकरो नहि घरे टपऽ दै छी। होते हम कैला बतियेबी दोसर से, हमरा कोन जरूरी है? हाँ, तऽ अखनी घरे में रहू, हम कनिका अबै छी घुमि के। होते। आ कोई हल्ला करत तऽ गेट उट नहि खोल। हाँ, हम दस भाई के सिवा, दस बहिन के सिवा दोसर केकरो से नहीं बाजऽ के। टोलबैया बेट खौ के नया धया कनिया के चढ़ा बढ़ा के उड़ा दै, बुझलियै? हमरा के चढ़ै तऽ हम चढ़बे नहि करबै से। से तऽ बड़ बुधियारी जहिना कहलियै, नहीं मोट चाही हो नहीं छोट चाही हो, सजनिया पतली चाही हो, सजनिया पतली चाही हो। ये आबै छी या गेली आ तुरन्ते एलियै, कने घुमि फिर कऽ चलि आबै छी। हाँ, अरे हे गोनी वाला मसरुआ कहीं के हमर घर तोरा कथी लागे एना हुल हुल आयल जाइ छै रा? यहाँ कनी भौजी के भेंट करा। नहीं, सब चीज बंद। टोलबैया सबसँ रिलेशन नहीं रखे छी, हमर घर वाली है अखनी नया धया, तो सब जो अपन अस्ताना। बर तोरा मन में गोड़ी घाटी है। हाँ, तोरे मन जका बस हाथ के औतरी रखने छे पेट ने, जो निकाल। बरे तू हमरा डांटे था, बहुत एक नंबर के दाई है पूरा टोला के। हाँ, तोरो दाई है, तोरो दाई तोरा बाबा का कहना जाके हो गल को वा निकाल के निकाल ले। जाता ना कनी के है हमरा बहू के बारे में निकाले जा, वहाँ जे तोरा भेट जेतौ ना ओकर पैर धोइनो नहि भेटतौ रे गान्ही वाला। ए बच्ची कनी भौजी कनी बतियाई दन हमरा। जो निकाल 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 माय, जा निकाल गान्ही वाला कहीं जाइ छी। हाँ, जो ना था महफा कहार एकरा हम लाउ एकरा लागी कहते या गई केना बजै छलैया। की पतर की गे हमारे गुलेलवा जियरा उड़ी उड़ी जा, छौरी पतर की गे। देखी तऽ अरे कतऽ जाइ छी? केना को जाइ छी घुमै ले। बाप रे बा, तो कथी कहे हमरा बियाह से पहिले? हाँ। जब भैया हो तो पहिले बियाह कर ना, तोरा घरवाली के जे कोनो काम पड़तै कुछो पड़तै हम कऽ देबै। यह हो ने तो गंडा कहीं के। कहा ना कथी करऽ पड़तै, जाइ छी कऽ देबै। कथी करऽ पड़तै से नहि, कमती में हम छियै एगो टोलबैया सबसँ अंगना घर अनजान बंद कयने छी। हाँ। आ ई अपने दोस्त आबि सकैया, दोस्त भाय, दोस्त माय, दोस्त बाप, ई एकरा सब संगे बात विचार करऽ ला कहने छियै। हाँ। तऽ कनिका जे भी मन दोसर रंग के रहैया, कोनो सामान कहलको आनि देबही, खिएबही पिएबही तब ने भौजाइ भेल। अच्छा ठीक है, तऽ जाइ छी। जो जल्दी से, या मन हल्का भेल। भौजी, भौजी यै। हाँ। कतऽ छियै? हाँ बौआ। केना छियै? हम ठीक छी, अहाँ केना छियै? हमहूँ ठीक छियै। ये एकटा बात कहू फिर? कहू ना। हमरा ना यहाँ से बड़े इम्पोर्टेंट बात करे के छल गो। तऽ कहू ना, हम एले छी। की कहू, यहाँ के भैया हवा ने एक नंबर के मौगिया हवा, देख छै टोला पड़ोसा के केकरो नहीं आबे देही घर। ओ बात तऽ कहलकै भैया नहि आबऽ दै छियै। हाँ तऽ मगर हे यही छिनै से हमर काम कऽ देब। कोन काम? कहू। कहू ना। नहीं केकरो कहबै? ना। ये बौआ हे। हाँ। हमरा बीड़ी कीन के आनि दू ना। बीड़ी? हाँ। कथी करबै? हे बौआ हे गोर लगै छी, नहीं केकरो कहबै, नहीं तनी यहाँ के भैया जे जनतै तऽ हमरा मारि देतियै। हे भाई कोन बात कहै छी अहाँ, हम कैला केकरो कहबै ग, हमहूँ छी उहे टाइप के आदमी। आनि देबी तऽ? हाँ, हमहूँ पियै छी बीड़ी। गे माय गे, साचो? हाँ। यहाँ हमर पार्टनर छी तब। तब पैसा दू ने। पैसा? हाँ। रुकू, हम लऽ के आबै छी। हाँ, ते लऽ के आउ। रुकू, तुरन्ते अयली। जो बीड़ी पिए तऽ आब हम कैला जेबै दोसर ठाम, तहीं आबि के बीड़ी पीबै, मजा औतै दुनू कोइ के पिए मे। लके आउ ने जल्दी। लू बुआ लू, हे एक डिब्बा बीड़ी लेने आय। होते अहाँ ठीक। दुनू कोइ पियब। होते ठीक। हाँ, नहीं केकरो कहबै। गे माय गे, हम कथी कहै छलियै, बुझा हमर पार्टनर अइले नहीं मिलतै, आब तऽ हमरा नहिरे जकाँ पार्टनर मिल गेलै, आब मजा एतै। मन छलै मोट सोट भऽ गेलै पतरकी, हमरा किस्मत में लिखल रहै वेहे लड़की। लडुआ भैया। हाँ गे, की कहियौ, हमर घरवाली ततेक सुन्दर, तते निमन से खाना पीना बनबै हो आ जखनी तखनी मुँह में खुशिये रहै। तो सुन ने, एकटा बात कहै छियौ। कथी? तोरे ससुराल में बसी ना हमर दीदियो? हाँ, तऽ ओहि टोला में ओ है, एहि टोला में है। हमरा बियाह में जब भात खोइ होइत रहै तऽ तोरो दीदी आयल हो गीत गाबे। तो सुन ने, उ बात छोड़ ना, कथी छियौ? हाँ। हमर दीदी ने कहै से तू जकरा से बियाह केने छो ने से तऽ बीड़ी धुकनी छो कहाँ। के कहलकौ गे? तोहर दीदी बड़ निमन है। हाँ, ये तऽ कोन नाक टीक कटा के गेलो से लोग जाने। मोना नहीं बोलो। मारबो, हमरा घरवाली के बारे में बताओ, तोड़ देबो हम तोरा। तो पहिले पूरा बात तऽ सुन तला। कथी पहिले पूरा बात सुनियो गे? तोहर दीदी बड़ निमन रहतो तऽ एगो बात देखे ने छलौ एहिठमा अठी बाचारा नैन मटका करे हे, छलौ। ओना नहीं हे, हमरा चुप दीदी चुप दिया करे। बुझलो हा? तो हमरा घर वाली बस बियाह सुधरल करे होते ना तोहर घरवाली, नहीं? हाँ, तऽ सुधरल है कि? हाँ? सुधरल है। तो वो तऽ कही है। हाँ, तऽ कहे तऽ अपने दीदी हो, 17 रंग के घट के पानि पीने हो, तोहर दुआरे हमरा घर हे, वाली के बारे में ओना नहीं बोल दिया। कहो। हाँ, कहि कथी? छियौ। कथी? आ पकड़ के दिखा देबो तब। ग तो पकड़ के देखा दे। हाँ, एक पीबो। बाप के बेटी से तो पकड़ के देखा हाँ, दे। छियै एक बाप के बेटी, देखा दो। हाँ, तो देखा दे, अही पर रह जो। अही पर रह जो, हम जब रह जब तो दिन देखा रे अठीबा सिंह पकड़ के देखा देबो तोरा बहिन के। हाँ, हाँ, जाने। हाँ। लबरी कही के अपने हे? अपने ने सोचैया। तोरा घर वाली लबरी तोरा छौ। कहू तो ही छ लबरी। तोरा घर तोरा वाली दीदी हो लबरी। लबरी, तोरा कुल लबरी खानदान हो छौ। लबरी। सिगरेट लबरी पी छै। छौ, दारू पी छौ, बियर पी छौ, हाँ, सब। तोरा जका नैन मटका, नैन मटका, नैन मटका। तू ही दू नंबरी छही लड़की हाँ। कही के तोरा बियाह नहीं होतो, देखी कोन घर तो बसै छै से। हाँ, तोर हाँ। घर वाली देखो एक महीना के अंदर में भाग जे। हाँ, भाग जेता तो तू तोरे घर जाता, तोरे घर जाता, तो हाँ, भाग जे। चुप रह। तो भाग जेबे। लबर सट के लबरी खौ की कही चुप के। रह कि हाँ, नहीं? नहीं पहिने चुप। हमर बात सुन। कथी? हमरा घर आबि के तू हमरे से झगड़ा करबो नहीं? हाँ, तोरा से झगड़ा नहीं करे छो, निमन बात एलुआ कहला तो हाँ, कथी? निमन। तोहर घर वाली कहाँ ने ओकर दीदी, तोहर दीदी जना बड़ सतबरती रहो। तो सुन ना हमर बात पहिने। कथी? देखो, तू नहीं मानी छो नहीं से हमर घर वाली नहीं। नहीं, हम कहियो ना देखलियै, घरो बाहर छै तऽ बीड़ी ठुठारी देखै आ छी। अगर पी लेलकै या देख ले पकड़ा जे गेलै हाँ। तऽ हम जे कहबै से तू करबो। हाँ। हाँ, तो पकड़ के देखा, तो जे कहबे से करला तैयारी। हाँ, तऽ इएह बात पर रह, हम कहै छियौ अगर पकड़ा गेलो नहीं तऽ तोरा कुत्ता से बियाह कर पड़तौ। हाँ, नहीं पकड़े तो तोरा नरिया से बियाह करेबू। करबी? हाँ, हमरा मंजूर है। हाँ, चल। हाँ। नरिया खौ की कहीं के। हमरा घर आबि के हमरा गारि पड़े। केना लगी पिए में? बहुते नीक। आइ कते दिन से हम बीड़ी नहीं पिए पाबै छली, आब तऽ ये डिब्बा कते दिन तक ला चलतै हमरा। सठत नहि तऽ हमरा कहब, एके बारी कहबै तऽ हम लाबि देब। हाँ। हाँ, हे केकरो नहीं कहबै कि हम अहाँके गोर लगै छी। हम कैला कहबै केकरो? हाँ, अहाँ जे जे कहब ने हम से से करब, जते पैसा मांगब तते देब। होते ठीक है। मगर जे कहू, यहाँ जोरे जे जहिया से हमरा संगत भेलै हमरा तऽ मजे आबि गेलै। एकटा बात कहू तऽ, भैया के मालूम नहीं अहाँ बीड़ पिए छियै? नहीं नहीं नहीं, ओकरा नहीं मालूम है, ओकरा भनोको नहीं लगऽ दे, बुझलियै? नहीं तऽ हमरा सीधे काटि देतै। आ बीड़ी पी के जाइत हेबै घर तऽ मुँह नहि गन्हाइए अहाँके? हम कुर्रा कऽ लै छियै, बरस कऽ लै छियै। ए, तब तऽ बढ़िया यऽ। ओकरा हम कहियो अपना लग बैठो नहीं दै छियै एना कऽ के से हमर मुँह सुंघतै। हाँ, सारा सारा दिन तुम काम करोगे, याद चलि गेल, कब करोगे नहीं लबकी गे लब कन्या घर में नहीं, कतऽ चलि गेल गे, कतऽ चलि गेल गे? घर दुआर सब खुले छोड़ि कऽ निकलि जाइ गे दुनू। बाड़ी ने कथी करै छलियै? हम गेल छलै घुमै ला बाड़ी से। हाँ, कहियो बाड़ी सब देखा दिए ला। अच्छा, निमन का देखी, अबैत जाइत रहबे तब ने ओकरो निमन लगतै। हाँ। हैं? हो तऽ ठीक है, हम अबिते जाइत रहब। हाँ, तऽ कखनो काल कहिए इहे बात विचार करिहे। आ देखियौ, एकरा आन बिरान नहीं समझबे, हमर दोस्त भाई है, बड़े दुलारू आ बड़े मन के सीधा या। हाँ, उ तऽ हम बुझै रह छियै। भैया। गौतम तऽ तो गए की बात? भौजी हमर तऽ अब भौजी हो तऽ कथी तो मुँह है देखा काल में कल आयो बेचारा। आ एको रत्ती लाज नहीं हो तोरा ने? कथी ला? मतलब हम अबै छ त तोरा केना दून घरे तोरा आने जान हमरा तू बंद कर ई पीपी के लायल से कहता तू। पीपी कैला नहीं औतै? हाँ। कैला नहीं औतै पीपी? पीपी हमर दोस्त भाई है। तोर दोस्त भाई है? हाँ। ई एक नंबर के लबरा लुचा ई बौना है। है गली माई के लबरा लुचा है त तोरा घरे गेलौ भीख मांग। आय चुपे चापे मुंह सम्हार ले, तोरा जकाले न कटौ नाही। ए, हम कथी के लिए? कथी के लिए ढिमकी साथे कोन रस लीला करै छै? ए एहन बात नहीं बाज, कहि दै छियै। कथी केहन बात नहीं बाज? आय तोरा यहाँ ठेवा के एके ग्रुप झुंड चले हम नहीं जानै छियै। एकरा तू अथी नहीं बुझे, एक नंबर गुंडा के सरदार है। त गुंडा के सरदार है त तोरा तोरा कथी करे हो? हे, हे, क्या ना? कथी? दोस्त भाई छोड़ दे, कुत्ता हेबे करे मार जुत्ता खाए वाला। लेकिन तू पछतेबा एक दिन। नीक हाँ। बात कहै छै त भौंसत निकाल एके खबर दू, नीक बात कहै छै त भरि देह लगै यार। रुक पहिले जो ना निकालना पहिले हमरा सुझाव देबै। ये ये त ई त बड़ नंगट है ये। ओकरा से नहीं बाजऽ के, ओ छड़ा एक नंबर के बिगड़ल ह। होते हम जाइ छियै घरे। जाइ छै? हाँ। ई अबै जाइ। जाइ छियै पीपी आबि फेर। केहन लागल हमर दोस्त भाई? बड़े नीक। वो हमरा पहिले रहे कहने है, भैया हो तो बियाह करबा त जते काम होते भौजी के कुटाउन पिसाउन जते तरकारी लाबऽ के स्नो पाउडर जम्मे काम हम करबा, तोरा छुट्टी देने रहो। हमहूँ त खाली बने आदमी के तकैत रहै छियै। हाँ त आब अहाँ हमरा नहीं टेंशन देब, नया धया बियाह है कहीं लड़ा गेल त झगड़ा लड़ाई दुनू गोरा में भ जाए, त यहाँ अपन आराम से रह, जे काम लागल छै पीपी के फोन करब, फोन नंबर हमरा लह। हाँ होते। हाँ, हमरा दर चल आउ ना कहै छै बैठो के त कखनो काल के रहू। हाँ आगे दीदी तू जे कहै छलू लडुआ के घरवाली है बलू बे धुकनी आ सेह बात हम कहली ना त कहिबा हमरा ध के गाय पड़ छल। हाँ गाय फिर के गेल लइया। हाँ कथी कहले? कथी कथी कथी? रुक दीदी राखी छी। कथी कहलियै तू? उ लडुआ के घरवाली ना है। हाँ। से दिन रात बीड़ी पी छली नहीं राम का। ए बीर धुकनी है वो? हाँ। आब नहीं भेलै, रुक आई लडुआ के नहीं आब गर्मी झरल त फेर कहत तू हमरा। आ ये से बात हम कहली ना लडुआ कोरिया के। हाँ। त हमरा खूब गायर पड़लक। एक नंबर मुंह मेहरा है, बात बाजल बात नहीं बाजे दही केकरो। बहु पोसा है। अच्छा कोई बात नहीं बुझलाई, तूहो ध्यान दे हमहू ध्यान दै छियै। जहिया पकड़ेल तहिया फेरा में बुझे कि नहीं, फेरा में पड़त त बुझते। हम त कहने छी कुत्ता से बियाह करबै मंजूर। हमहू सपोर्ट में छी तोरा, ओकरा कुत्ता से अपना रॉकी से बियाह करवा देबै। हाँ। अच्छा ले त हम चलै छियै। होते। देखू सब दिन ने सब जगह पर जेबै पियला ने त कोई आदमी देखबो नहीं करते, शंको नहीं करती। हाँ। एके जगह जे बैठ के पीबे ने त पकड़ाइयो जेबे, डरो ही लगैत रहे। हमरा जहिया से यहाँ से साथ भेल गा ने तहिया से हमरा केकरो डर नहीं लगे है। कैला कि यहाँ के भैया त यहाँ पर बड़े विश्वास करे है। देखियो भैया त विश्वास करे है, गांव के आदमी हमरा पर कोई नहीं विश्वास करे। कोनो गांव के आदमी जैती लडुआ के कह नहीं त नहीं मानतै बिना यहाँ छै। हम कहबै त माइनो जेतै। हाँ ओहि दुआरे कहै छी हे कहियो नहीं ओकरा जाना देब कोनो बात बुझलियै। नहीं त अपना सबके त बुझियौ न रिलेशने खत्म भ जायत दोस्ती वाला। हाँ तो बात तो सही है, कैला हम कहला जेबै भैया के। गई त या गई जे कते थकान बुझाइया दिन राति रहै छी काम करैत। लडुआ भैया है बाप रे बाप। कुत्ता सब तो सब कैला आयल? पहिने सुन ना हमरा सबके बात सुनला दिल थाम के बैठल। तोरा से कोन बात हो त पद भुसका वाला बात पर हम दिल थाम के बैठै छी। मन के थाम के बैठम मन के। हाँ। अरे गई माई गई नाम दाई बतिया के धनु घर तो हमरा सिरमा पर बैठबे रह सपना छी हम। हाँ कह। बड़े तू अपना बहू के बारे में अथी करे छला। हाँ बड़ शुद्ध हुआ छो। कथी देखा ना कुछ साजिश होता तो गोली मार देबो दुनू के। देखा यार पीपी जरे रंग रसिया। कैला कि यहाँ के भैया त यहाँ पर बड़े विश्वास करे है। देखियो भैया त विश्वास करे है, गांव के आदमी हमरा पर कोई नहीं विश्वास। या देखला बच्चे बहू के करदानी कहीं अब लूट गेली गए गे बर्बाद भ गेली गए। पहिले या त सुन ना हमर हम नहीं सोचे छलिया छोरा सारा दुआ एते कांड क लेते। पहिले सुन ना हमर बात। कथी? तू कथी कहने रहलो? कुत्ता से बियाह करबे। कुत्ता नहीं नहीं हम कुमार मर जाब, कुत्ता से नहीं बियाह करब। पहिले ई चरवा के ससुरी चबबै तब। त तू एकरा जब शर्त रखल ह कैले हमरा जे मारा। अरे भाई रे भाई हम नहीं सोचे छलियै या ये खेल ये कर झुमरी एते काम क लेते से। अब से सब नहीं जाने छी, घौना पसार के तेला करे छा, बियाह करऽ पड़तो तोरा। हां खीर खाइया हमरा से आ नहि मिलबैया ओहि छौड़ा से। तब ओ चढ़निया के कनिकवा मुँह लगमे बतिया लए जाइ छलियै तऽ पट दबर मुँह के एना कऽ लै छलैया कथी तऽ बोलू हमरा लाज लगैया गे निर्लजिया जनमाल, तोहर दीदी सही हो, इहे धोछी खराब है। चल आ उ नहि पीपी के खराब नहीं। हाँ, हम चिकन छियै कि ने? रे या बुझि गेलियै, या बुझि गेलियै, आ बियाहे ने करबै तोरा हमरा अंगना घर एनाइ जनाइ फिर। या, चल, चल कते रंग के बियाह पैर ने तू कर। पढ़लो हमरा दुनू बहिन के ना। माफ कऽ दे। हमर बीड़िए चटसानी भूता जाइ है। हवा बहे तऽ बुतेबे करतै ने। पिपही। हाँ। हमरा यहाँ संगे नहीं बड़े मजा अबै हब। हमरो हाजर बड़ मजा आबै। हम कथी कहलियै? हम्म। देखियौ, हम कहै छी तीन चार गो डिब्बा यारो आनि दू। होतै। छी गे गे केरा पार्टनर जका बीड़ी हाथ में दऽ देले गए गए। तोरा हम सोचलियौ जे तो बड़का भारी हमरा घर के लक्ष्मी आबि गेलै, लेकिन तू तऽ कुलक्ष्मी छै। पका दियौ, पका दियौ धोछी हैं, लाज नहीं होई तोरा गए? कते नीक तऽ कैलको। ऐ सार के रे सार। नहीं रे, तोरा हम दोस्त भाई दोस्त भाई कह कऽ दुनिया लोक बुरा कहै छलौ, तैयो हम तोरा पर विश्वास करै छलियौ। अपने घर ने आगि लगा ले ले। तऽ हम का आगि लगलिया? सुन गेल का पहिले तऽ उहे ने। कथी? उहे सुन गेल का आगि। आ लाइट के दिया वाला के है? एकरा ये है तऽ ना। पता चलि गेलै धोखनी है। एकर मतर गांजा पीबै छलैया, एकर बाप भांग पीबै छलैया, एकर बहिन तो कथी कह चरस खाइ छलैया, ई बीड़ी पीबै है तऽ बीर धुकनी हेबे करैया। तो तो लाइव के कैला देलही रा, कैला देलही तो? यही कन्ने देल यार लाइट के दिया। हमरा खूमे पीटू हुए, हमरा आदत लगल के बीड़ी। तो चुप चापी हमरा घर से निकल। कनी ई उघारि लू ना, चिकन देखियौ ने लागल। केना करी। हाँ, करते कर। उघार ना कनी, उघार। कर। हमर कोनो रिलेशन रिलेशन टूटि गेलै, हमर टूटि गेलै। बात बड़ है जो निकल, तो तो घर चलि जो। नहीं माछू जो के तो कतौ नहीं जाए। तोरा खानदान में तोरा नैहरा में एहन घर परिवार हमरा सबके नहीं है। तोरा ओतऽ मन लगतो ओते रहिए, जो निकल। नहीं, गोर लगै छी हम यहाँ के, आब एहन गलती हाँ, नहीं करब। एहन गलती नहीं करबे। आय आ 1.5 2 महीना बियाह के भऽ गेल, ई हठो कर ई चुनरी कथी है? चुनरी चुनरी लगा ले छै, हम बड़ संस्कारी छै, बड़ सुंदर छी। लवकनिया, आँय? लवकनिया। चुनरी लगबे छो चुनरी, चल तो छुछुन्नर सन के निकल हमरा घर से, जो निकल। आइए, एको रति लाज नहीं लागल जे घर वाला एते शरीफ है, अहाँ एहन कुकरम धंधा करै छी? के जाने ओहि गेलै। दुआरे तऽ ठीक मिलली ना, घर वाला शरीफ तऽ उ अपन पी है, बात बराबर है। गे चुप ना, बुझलियो हमर गलती है। होते, हम जाइ छियै। नहीं, एकरा तो सबके कैला बात जेबे ले ना नहीं जो करू। पार्टनर के तो निकाल, ओकरे जरे बीड़ी पीबिया वो नहीं, जो निकाल। कतऽ लऽ दियै एकरा? नहीं, ल जो। हम कतऽ लऽ दियै? ए, आ भाग जाओ नी। कतऽ लऽ दियै? जाओ नी। नहीं नहीं, कतऽ लऽ हम दियै? अहाँ संगे रहब, हम ओकरा जुड़े नहीं जेबै, उ नहीं टाके है। चल, हम जाइ छौ इंडा ने कूद के मरि जाला, तहूँ मरि जइहे। कतऽ? इंडा ने। नाइन्हे टा जे है उ आ ओहन करम करै छी तऽ एको रति लाज नहीं होइया हैं? अब सब गोरा हमरा घर पूरा टोल भैया के हुलका दिए। जब बिगड़ल हेतै अपने टोल भैया जानते ना, दारू सिगरेट पीते संग संग कोई चार नियर मारते, भऽ गेलै हमर इज्जत के धजिया उड़ि। तोरा उहे दिन में सोचे के चाही ने, केना केलक वहाँ से बियाह तऽ? हम के जान गेलियै जब बीड़ी पीबै है। हे, अहाँ सब जे देखलियै नहीं से दिमाग ने से डिलीट कर दियौ, आब हम नहीं पियब। ए सब कहै छी। मोबाइल मोबाइल है जे डिलीट कऽ देबै हैं? कते सफगर बोली बजै छी। भाग जो, एकरा सबके जेतै बाहर। ये सुनू ना। नहीं, हम सुनै छी। सुनू ना। तू रे। ये है, यह सब पूरा गांव आदमी के बिगाड़ दी। सारी परोर अतना ही टा छै आ ई मौगी के केना तू बीड़ी पीवे के सिखबै छी तू? हम सिखबै ला तऽ सिखबै ला तऽ हम सब सिखेबे करै छी। हाँ। आ तू एकटा बात कहता। हाँ। तू इहे पता करैत रहै छी गाँव में। तऽ गै माय गै, बाओ गै माय गै, ओ बाओ मारि देलकै, बाओ गै मारि देलकै। यार, कहै छै, अगर जे एहन के आप गलती काम करी ना तऽ सार खाली हमरे सिक्योरिटी गार्ड बनल पहिले भेटे। हाँ। गै माय गै। कहीं के ओ बाबा, नीक बात केकरो नहीं कहक चाही, नीक बात कहलियै कुटि देलक हमरे। जो, हमरा तोरा से जरूरी नहीं है, तोरा से जरूरी नहीं है, तो निकल। छियै। कथी? कैला एना बजै छी ओकरा सबके बात पर? कैला ना बाजू, कैला ना बाजू? दोस्त भाई के हम नहीं छलियै चिन्हैत आ तो केना साइड घाट लगा लेले? गलत आदमी के बहुत जल्दी गलत आदमी के पता चलि जाइए आ दुनू मिल जाइए। चुप्पे चापे तो चलि जात रह, तोरा से हमरा कोनो लेना देना नहीं है। जहिना रहे मन जरल रहे हमरा, जब बियाह नहीं हुए तहिना बियाह भी करनाठी सन के लड़की हमरा कपार में जाय। आब अहाँके गोर लगै छै, हम सुधरि जायब। आब कान पकड़ै छी, आब ओहन हम काम अपने नहि बड करब। गोर छी, हम अपने बड़ सुधरि गेल छी। तो चुपचाप निकलि जो। हमरा छोड़ि देबी तऽ? कथी तऽ तोरा कथी धो धो के हम चटबाउ कोरा के उठलो। करही बा कहाँ के कहाँ हमरा छोड़ि दै छी। भागो तऽ एते दिन से बियाह नहि होइ छला हमरा छोड़ि। हाँ तऽ भऽ गेलै बियाह तऽ ने कपार पर बैस कऽ तांडव करै छै तो। आब नहि करब भेट। नहीं है जरूरी, हमरा जरूरिये नहीं है, हमरा बहू के जरूरिये नहीं है। हम ओहिना रह कुमर ठेले रह मसो माथा हट जो। सुनू ने, अहाँ जे कहबै ने से करब। आ आब हम बीड़ी नहि जे पीबै। कहबो से करबे। हाँ, हाँ। आँय चुपिया चापिया मोटा ले आ घर से निकल। नहीं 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 नहीं, उ काम हम नहीं करे वाला छै। सुनू ना। कान पकड़ के ये तऽ एना एना कर 10 बाजी। 10 बाजी। हाँ। आ तब हमरा माफ कर देबै? हाँ ये 1 हाँ 2 3 4 की कर 5 गनू नहीं है। किछु नहि। 6 7 कहीं जे छोड़ि 8 देबै तऽ इहो हाथ से बेहाथ भऽ जाय। 10 तऽ माफ कऽ दै छी। बीड़िए तऽ पिलकैया, हमहूँ आदत लगा लेबै आ दुनू प्राणी मोटा के मोटा पीबै छी। 14 छोड़ दे। 15। छोड़ लू दे। हम 15 बाजी कऽ देलियै, यहाँ 10 बाजी कहलियै। सुन हमार कथन, जे कोनो यमल रहै है लोकके, जे कोनो खरापी रहै है तऽ ई अपना आदमी के कहऽ चाही तऽ ओकरा छोड़ा देतौ, चाहे नहि छूटतौ तऽ दुनू प्राणी मिल कऽ अपन पीब, दोसर के टोलबैया के पता नहि चलतै। पहिने आदत छलै तऽ पी लेलियै, आब नहि पियब। गोर लगै। होतै जो।